नमस्कार, प्रणाम, स्वागत अछि अपने सबके मिथिला 24/7 पर। हम हरिशंकर झा एक बेर पुनः अपने सबक समक्ष क्षेत्र भरिके किछु नव जानकारीके संग, क्षेत्र भरिक किछु नव खबरके संग उपस्थित छी। कोरोना वायरस सँ बचाव हेतु टीकाकरण एवं पल्स पोलियो अभियान के दौरान आम लोक सब में जागरूकता उत्पन्न करे के हेतु प्रभावशाली व्यक्ति के उन्मुखीकरण हेतु स्थानीय पीएससी पर बुध दिन कार्यशाला के आयोजन कयल गेल। कार्यशाला के संबोधित करैत प्रभारी चिकित्सा पदाधिकारी डॉक्टर अफजाल अहमद कहलनि जे कोविड सँ बचाव हेतु लगायल जा रहल वैक्सीन क लऽ के समाज में विभिन्न तरह के भ्रांति फैलल अछि। एहि भ्रांति सबके दूर करे के लेल समाज के प्रभुत्वशाली व्यक्ति, बुद्धिजीवी एवं जनप्रतिनिधि सबके सहयोग अपेक्षित अछि। पीएससी प्रभारी उपस्थित लोक सबसँ समाज में वैक्सीनेशन के प्रति जागरूकता आने के अपील केलनि। ओ कहलनि जे कोरोना सँ अपना आप के एवं अपन परिवार के बचबै के विकल्प वैक्सीनेटा छै। वैक्सीन के कोनो तरहक दुष्प्रभाव नहि अछि। वैक्सीन लै सँ कोरोना वायरस सँ लड़ै के क्षमता शरीर में बढ़ैत अछि। पीएससी प्रभारी कहलनि जे गर्भवती महिला सबके छोड़ि कऽ सब वयस्क के एखन मुफ्त में वैक्सीन देल जा रहल अछि। कार्यशाला में चंदन कुमार, स्वास्थ्य प्रबंधक प्रदीप कुमार, आशीष कुमार, राजद के वरिष्ठ नेता सह मुखिया महासंघ के प्रखंड अध्यक्ष, भरगामा पंचायत के मुखिया दिवाकर प्रसाद यादव, सुंदर विराजित पंचायत के मुखिया विजय कुमार यादव, मधेपुर पूर्वी पंचायत के मुखिया पति सह पूर्व मुखिया धीरेन्द्र नायक सहित अन्य लोग सब हिस्सा लेलनि। एखुनका लेल बस एतबी। एक बेर पुनः उपस्थित है अपने सबक समक्ष क्षेत्र भरिके किछु नव जानकारी के संग। देखैत रही मिथिला 24/7।